बाबू हम तोरा अंगना में खोजे छै, तो एम्हर छहक। की करियो हैं, आ दुनू मौगी छौ से गाछी में आम खा रहल छौ। गाछी में आम खा रहल छै? अते उदाम आय, अखन ते उदाम पना एकरा निकले छै, जा के दुनू के चाइरे थोपी के ने देली त फेर हमरा कहत। से तू कहे के बसल छै, ओकरा हम बात कहबै त लगतै छक सीध। हैं बाबू अब तू कुछो नहीं कर, जे करबै से हम करबै, खाली तू खार भ के देखैत रह कि मौगी सबके हम की हाल करै छी। रुक धोछियाही के बेटी, अखन के तू तोहर अते मजल कि हमर बाप के बात नहीं मानबे आ दुनू बेकहल होबे। हाँ तोहरा दुनू के के मोटकी पतर की तोरा माय के माय के बाप के बाप के छोट की एम्हर की करिया आ गे घर नहीं। हाँ आम छै आँख देखने आय, यह चाल छिछा भौजैया के गांव के पुतौ के कैसे गई देखिए गई गई ये चटकी भागू ये सनाई वाला अपन ननद ये भागू ये हमर बाबू के पहल बने रखो ये भागू मार दे हमरे सब, मार दे सब बसल ये। चार मुका दो, चार मुका दो, जा पकड़ा ना। कोई बात नहीं, अतः से निकल के भाग गेल। नहीं भाग के जे जेबे कहाँ, बाप घर थोड़ी चल जेबे, अंगना जेबे भाग के। चल तू आबे छियो हम अंगना, तब देखिन तोरा की हाल कर छौ, बिच्चे बिच्चे चीर के छप्पर पर धक सुखा नहीं त फेर कथी ला। हाली हाली मजा जो बर्तन, हाली हाली मजा जो। हे भगवान सबके ननद दे, मगर हमरा ऐसन कसै भी ननद केकरो नहीं दे। यदि आदमी आए ये हाली हाली बाहरू न त आए त फेर अपना दुनू के पीटत। गेदाय गेदाय हमर सास मरवा के मरलै, लेकिन एकरा छोड़ के चल गेलै कि हमरा सबके मारेला मारै है, गदाय गदाय मारै है आ हमर देह ओनाहु पुल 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 करै है। नहीं एलै बेटा, नहीं एलै। हाली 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 बाहर जो, हाली हाली बाहर शहर के पूरा साफ सुथरा कर देबै त देखते देखते हो साफ सुथरा त भेल है त नहीं कुछो कहते। ये दिया दिन ये हाली बर्तन माजी नहीं। हां हाली हाली का उज्जर से माजी जल्दी। हाली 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 रजू जल्दी जल्दी करू। लगा के लगे मौगी सब के अखन तक झाड़ू झाड़ू मारै छै, झाड़ू मारै झाड़ू मारै छी। हां बर्तन धो रहल छै, ई एक गो टोकना ल के बैसल छै, बर्तन धो रहल छै। बर्तन एक एके गो एके गो काम चोर कहीं के नहीं तन। आय काम चोर दे चोरबै छै, दे चोरबै छै, दे चोरबै छै। गेदाय गेदाय केन कोन हमरा कोन कोन लीला करे पड़ै है ई धोछी के खातिर। चौकी तर में घुस गेली बुझाय फंस गेल। धोछी मोटकी कहाँ गेल? बाहर छै, बाहर छै। कहाँ गेल गे मोटकी? गए भौजैया गे मोटकी कहाँ छै? गेलै गेलै घर कहाँ छै गे? मिलबे नहीं करबै, मिलबे नहीं करबै हमको चौकी तर में। ए बढ़िया से खचार तो देखतो त ओइ में नुका जे गेली से। धोछी तू बर्तन मज ना, तू हमरा पीछे किया पड़ल छे? हम तो चौकी तर में घुस गेलियै। हम बर्तन में जे चौकी तर में बैठ जेते घुस के, हम अखनिए बता दै छी, हमरा देखते तब अखनिए बता दे। देखते तब। बाबा साल के बहिन कहाँ गेले मोटकी? लगे ई तोर में किया साड़ी फेंक देने छी? एकरा निकालबे त नहीं होते, एकरा बाहर पसार ना, बाहर पसार। हम छी हम छी हम छी। ओ त तू छले। हां दाय साड़ी किया खोल देलिए? साड़ी किया खोल? आई घर में कथि करे? आई अंदर में कथि करे भौजी? अंदर में मूसा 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 खोले छलिए। मूसा खोले छलिए? मूसा मूसा खोले छलिए मूसा। हां कुर्सी ला, कुर्सी कुर्सी ला, कुर्सी अते या जल्दी कुर्सी लो लो। हमर ननद बैठ। हां हमर भौजी बहुत अच्छा ननद है। हां हां हमर दुलरी ननद है। चल लिया आई मट भी एने कथि करिए हम? बैस गे पतर की अतया आ तू कथि करबै जा? बैस। यदि आदमी अपना सब अंडा तोड़बै कितना मन लगे ना। छै अंडा सेबै छै अंडा देलियै हम सेबै ले बच्चा फरबिही हां चुप धोती सब आय फैसला कर कि तोरा दुनू के की करना हो एहि घर में रहबी कि एहि घर से जेबी अपन बाप के घर नहीं नहीं ए घर में रहवा के छै एहि घर में जब एहि घर में रह के छौ तो सारा तोर तरीका से रह पड़तौ हमर बाप के कते बेइज्जती करतौ हमर बाप के कोनो बात मानै छियै कोनो बात नहीं ना किया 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 नहीं मान छी किया किया अहाँ घर के गार्जियन छी ना अहाँ के बात मानै छी ना घर के गार्जियन हम छी लेकिन बड़ हमर बाबूजी है कल चाय बना के देला त चाय के साथ पानी फ्री ल के जाही हां जेबी ना फ्रिज नहीं है घर में ना ओइ के पानी फ्री ल के जाही फ्रिज नहीं गे पानी ला गिलास पानी जल्दी पानी लके जे मोटकी मार खा खा के मोटा गेल छै त की करिए सिलौट भेल जाइ छै त की करिए दवाई है दुला है के हां कहां ओइ गांव से ल के अपन सासुर तक 4 दिन तक दौड़ेबो तही में दुबला जेबे बुझली हिए पानी हां सुन उठ तू कथी कहै छियै बोलू ना कहलियो चूड़ा भुज के ला चूड़ा चूड़ा जल्दी से भुज ले अच्छा ठीक छै आरो कोनो काम हां आरो कोनो काम हां जाइ छै जैसे चूड़ा भुजेला यार हमरे से तो प्रैंक नहीं करे है हैं 24 घंटा पिन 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 देखे छी केना करैत रहे बुझे हमर दियादनी नै अथी ननद नै साउस लोग तेना करैत रहे की करबै की करबै ओ हां के चूड़ा बढ़िया दी जाइ छी बथानी पर हमरा ला बाप ला कहिए ठीक छै ठीक छै ठीक छै जाइ छी अब हां ओ कथी हो गया कथी हो ओ छुलमुत्ती लागि गेला हां छुलमुत्ती छुलमुत्ती गेलै कि ओ भैया एक एक मिनट एक मिनट दाई दाई बाते से नै धोची न तनी एक नंबर के हरामी मोन तक कैसे ननद के पकड़ कर पटपटा के मर जेती मर मसाला पिसाय त मसाला पिसे छलिया निकाल निकाल दाई दाई कहली पुर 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 हां कहां पुर छी छी बाहर बाहर एगो के मुत मुती झलका तोरा हग हगी झलका हग हगी निकल निकल गा मत निकल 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 ई धोछी कहीं के एही टाइम हमरा दुनू दियादनी के पीछे पड़ल रहे अपना सासुर में रह न होए आ हियां पर आके हमरा सबके देह पर माथा पर दर्द दे बाबूजी कृपा करथिन ना हमरा सब पर एते तो सासु ने दशा करे जेते ननद धोखा कर रहल है बाबूजी ओकरा यहाँ से भगा देथिन भगा देथिन तनिका गोर में हम तरवा में तेल पका पका के लहसुन तेल मालिश कर बाबूजी बाबूजी कहलियनि त घर के गार्जियन छथिन त गार्जियन छथिन त बेटी के सासुर में भेज देथिन एत पर की करै है आय हमरा अहाँ सब ज्ञान दै छी हमर बेटी छै त अहाँ सब के किया जोड़ैया से कहू एगो बात बता अहाँ जते ने हमरा सेवा करब तते हमरा बेटी करैया हर चीज से एगो बात सुन बेटी के जब बियाह शादी होइ छै त सासुर में रहै छै ने हम सब केना सासुर में रहै छै हमरा नहीं या हमरा शौक या के हम अतै राखू अहाँ सब किया दे जोड़ैया अहाँ गार्जियन नहि बनि सकै छी हमर बेटी छै हमरा सबके गार्जियन नहीं बने के है ई गार्जियन छथिन त बेटी के किया गार्जियन बनेने छथिन बेटी के कहथिन ना अपना घर दुआर सम्हारते आ झुट्टो के हमरा सबके एलिट जेना सास ने बेलिट मारत रहे त हमरा सबके ननद के गंजन अहाँ सब ठीक करिया सजाय यहाँ कहथिन खाइ छी अपन से के कमाए आ मार खाओ केकरो से ई बात उचित छै कथी उचित बात? अहाँ किया बसल छी गाछी में चल गेलियै आम खाला तेल हमरा सबके चोरी चोरी ठीक केलक अहाँ के काटि के गाड़ि दिता हेनन के अभी चीर फाड़ि के एक बारी ठीक हमर करे शिकायत बाबू से कहली हां अहाँ के शिकायत नहीं अहाँ के तारीफ करे छली हमर तारीफ बाबूजी फोफी दाई के कहियो नहीं जाय देथिन अते रखथिन किया हम कहिए तू यहाँ के रखी अते रखथिन फोफी दाई गार के घर के गार्जियन आ ससुर जी हमर मौगा छथिन बाप रे ठीक करै छी उठ दिया दिन हां से जीते तो भौजाई के कोचा फारो से वाला पैर के बाबूजी के कह हमरा से नहीं जीतले तो हमर बाबू के कहले। हां बाबूजी के कहले चलिए के कौन से कहला से फोफी दाई से हम रोड पर की करे गेल छल नाचे लगल छल ना फोफी दाई के हट कोई ना डकनार कोई ना आगे धोती सब निकल के निकल नागिन कहां से चली दियादनी ये छटकी हां ये दीदी हाथ पर हाथ धरे से दिन नहीं कटे वाला है। ई धोछी अपना सबके नाक को दम ठेकैले है। कुछ ना कुछ करे पड़ता है। कथी कि कथी करे पड़ते? हम कहै छी कि कोनो चीज में कुछ मिला के आई धोछी के खिया दै छी। एडिया कथी एडिया सोडा के पानी में मिला के आ कभी ग्लूकोज घोर के दै छी आ पिया देबै के पास है आ जन्हाइते पीते हमर ननद हर जइया मिरचैया तेल पकड़ लेते चल पेड़ झड़ते झड़ते मर जेते। चल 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 के ताई गे दाई हाईवे है कि नहीं है नहीं है। की विचार गया फिर कहीं भागे के फिर जेबे हटिया चौक पर जेबे नाच करे ले तखन तो रोडे पर गेल छले। हां अखन चौक पर जेबे कहलिए कि अहाँ के देखे ला गेल छलिए कि छियै कि हमरो तो यार पर नजर है हम कमजोर नहीं छियै हमरो नजर तेज है। बाय बाय पीछे लागल छै जो ना तू। ई दुनू गुदुर गुदुर फुसुर फुसुर की फुसुराइ छले हन आय हमरा बुझाइया कुछ न कुछ ई दुनू प्लान जरूर करैया। कोई बात नहीं देखै छी तोरा सबके कि कहाँ तक पहुँचे छै। नाना जी ए फफी एने कहलहुँ कि अहाँ के सोचै छियै कि अपना ननद जी के सेवा पानी करिए कि हमर ननद खुश रहे। हाँ हमरा मौका दियो आउ अंगने में आ। अच्छा ठीक छै। हां की सोचै छियै? सोचै छियै कि अहाँ के सेवा तेत नहि करू तेत नहि करू कि हां अहू की सोचबै दुनिया कि में हमरा हमर सबके भौजाई सास के नहीं है जिंदा और सास के शादी तो ना ननद छै ते मान घर के गार्जियन अही ना छियै। अगर अहाँ के सेवा पानी नहीं करबै त हमरा सबके पाप चढ़तै। सोचै छी यही जिंदगी में पुण्य कमा लू अहाँ के सेवा पानी क। अच्छा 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 ई लिअ ना ग्लूकोज। हमरा त बात पर शक भ रहल है जे धोची सब एक गिलास पानी ने पूछे वाली ग्लूकोज लकेले है जरूर कुछ गड़बड़ छै। लिअ पीलू। अच्छा हां ग्लूकोज ग्लूकोज है पी लिअ पेट ठंडा रहत आ ज्यादा गुस्सो नहीं आयत। गई मां गे माथा ठंडा रहत छोटकी भौजी माथा ठंडा रहत बेसी गर्मी त अहाँ के लगैत रहैया। ठंडा रहत अरे बेसी गर्मी त अहाँ के सुनू ना सुनू ना हमरा हमरा पेट में दर्द पेट में दर्द होय है पेट में दर्द आ आ आ पेट में दर्द होय ना। हां त ग्लूकोज पिला से ग्लूकोज पिला से पेट छोड़ देना फफी पियो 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 ग्लूकोज पिला से पेट ठंडा होय पियो पियो। हां हां छी छी घोड़ा पर के ढंढन पा दे है। गे my गे my ओते हर हर ते फरफरते गेलै आ घोड़ा जेका कुदते गेलै। ओ तो ई सब पेट झड़ी वाला दवाई ओहिमे मतलब मिलेले छलै नै आय उ कथी कहै सोडा छिया लेकिन बड़ा मुँह कही बड़ा मुँह कही के my गे my छिया एकरो शांत करे के छै इहो बड़ा कूदे है दाइये दाइये दाइये। भौजी भौजी आ कनी सुनू कनी। अरे बाप रे मार देलक ई धोछिया ननद जेकरा लागी हम खदिया खनली हमें जाकर गिर गेली। आ आ अरे बाप रे छोटकी भौजी के खातिरदारी त कर देलिए। आब बचलिए अहाँ तो एना में तो हम दुदुसिया कहबै दोगली कहबै एकटा के मानदन करबै एकटा के अपमान। दोगली हम छियै ना हम छियै ना भौजी हमर भौजी ने पी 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 मोटकी पी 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 आ आ आ गेलियै। ये छटकी ये, ये छटकी my गे my, पेट में खाली ममोर दै है ये। 50 बेर गेलियै, 50 बेर। बाप रे, हमरा जना बुझाय पेट फाड़ ले जाय है। ये छटकी अब हाथ पर हाथ धो के बैठे से काज नहीं चले वाला है। हम कहै छी पहुनमा के फोन करू आ पहुन में किछ करते। ओ जाके बैठल है पटना में, आ मौगी करे है घटना। घटना। बाप रे, ओकरे फोन करे छी। हाँ। हम रहते हैं पटना, मौगी करती है घर पे घटना। हम रहते हैं पटना, मौगी करती है घर पे घटना। ये सरोजनी ने हमको फोन किया, बहू के बारे में कंप्लेन किया। सरोजनी ने हमको फोन किया, अब बहू के बारे में कंप्लेन किया। यो हम रहते हैं पटना, अब मौगी करती है घर पे घटना। सरोजनी ने हमरा फोन कऽ के बजेलखन, कहलकै देखियौ ने एतऽ आबि के यहाँ के कनिया मारि हमरा सबके बात कहनी कहैया, चटकन लऽ के मारैया, थोपी लऽ के मारैया, मुँह फुला देलक। ताहिके लाइक के देखब सरोजनी सब कहलकै कि हम सब जहर माहुर खा के मरि जायब, आ बुझक मरि जेतै तहन तऽ हमर बहू फँसि जेतै, आ कुत्ता हमरा घिसियाबे पड़त। ओहिसँ पहिले हम जाइ छियै आ ओकरा 10टा बात कहबै सासुरे में जाके, सासुरे में जाके 10टा बात कहबै। कन्ने लोर हम कनै छी भवानी ऐ मरैया में, कन्ने लोर हम कनै छी भवानी ऐ मरैया में, ऐ मरैया में भवानी ऐ मरैया में, ऐ मरैया में भवानी ऐ मरैया में, जिनी से जे अबैया भवानी मारैया चाटा से, जिनी से जे अबैया भवानी मारैया चाटा। सत्यनारायण भगवान का पूजा करता है ये ये मन करे फांसी लगा के मर जाती है। बड़की भौजी गोर लगते हैं। ये पाहुनिया, ये वहाँ के घर वाली तो चंडाल नहीं है। ये वहाँ रहे छी पटना में, अहाँ के बहू करे है घटना। ये हम सबका बात समझते हैं। जो ये लोग नहीं तो हमरा दुनू दियादनी के नहीं बुझैया, जमहर से आबैया तेमहर से एर से याद आइया। जेना फुटबॉल के लोग मारे है त गदाक तरह गिर जाए तेना हमरा सबके साथ कैले आइयो। हम तो कहै छी पाहुने के ले जाओ चंडालनी के ले जाओ, हमरा से के बाप रे कोई दोसर नहीं छोड़ रहे, लेकिन ना देलक की सर। काहे घबराती हैं सरोजनी जी सब? अरे हम आ गए हैं ना, सब ठीक हो जाएगा, सब ठीक हो जाएगा। या पाहुने देखियो त बुधा बुधा सरोजनी सब हगा हगा भराइला हमरा दुनू दियादनी जाई छटकी हगल कहिया छटकी छोटकी सरोजनी। हां ये आगे गरली मार दे, सोटा पिया देलकै सोटा बुझा। हां चलवाय देलकै। या देखियो बड़की दियादनी हाइक देलकै, या बड़की दियादनी हाइक देलकै। ये तो बड़की भौजी हगल का हमरा सोटा पिया के पेट धरी धरा देलक। लेकिन एगो बात ये, हम सब अभी नहीं जाब अहाँ के साथे, अहाँ अकेले जाओ, हम सब काट देखै छी। बड़की सरोजनी दे दशा केते मोटगर या हटगर या आ ये के मिसिया हगलिए कहाँ देखै छी बेसी हगल। अरे छेड़ते हुए गेलिए ना बाहर में। ओ हां अच्छा रुक जाइए, रुक जाइए, हम पूछते हैं अपना कन्या से सबटा बात। कहाँ है, कहाँ है जी? अच्छा सौ दिन के बढ़िया से मुरी पकड़ के सुरते नहीं मन सुरते चौकी पर की सुतल है जना बजाय वहां सेठ के बेटी है। चले त खंजर खूब के मार दी। धचिया कहीं के। ए जी डार्लिंग, बुझिए बुझिए, सोई हुई है यहाँ पे। हाँ देखिए तो दोनों भौजाई का हगा हगा मारा है यहाँ पे। हे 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 हम छिया था डार्लिंग, उठिए, होप काटती है आप। उठिए, अरे इधर इधर तुम्हारा क्या इधर है? पाँच साल के बाद सरकार बदलै है, कल तू सरकारी बन गेलियै, हम सब सरकार बन गेलियै। बहुत अपने आप के सोचै छलै कि हम बड़का क्या सुन रहे हैं? क्या सुन रहे हैं तुम? दामन में दाग लगा रही है कि नहीं? अरे सामने में मारना हमरा, हम दाबे में की लगबै छै? अरे कुल में नाम हंसा दे। उठो एतऽ से, बहुते अहाँ मनमानी केलिए। आब हियाँ रहै के है तऽ घर के सबटा काम काज करे पड़त। हां बैसू, बर्तन बाजू। आब हम किया बर्तन माजियै? मजबूत कर दो हाथ के, कर दो हाथ के। अगना बाहर, अगना बाहर। बर्नी निकाल के दियो दियादनी, बर्नी दियो जल्दी, झाड़ू हाथ। अरे देखिए क्या सब सुन रहा है तुमसे, क्या सब सुन रहा है? नहिरा में आके तुम ऐसी करती हो, भौजी सब का हगा हगा भराती हो तुम। तो किया नहीं करिए, बाबू के बात नहीं मानी। तुम कौन हो शासन करने वाले? तुम कौन हो? हमें घर का तुम्हारा घर द्वार है यहाँ पे। घर का बेटी छिए। फाट बेटी थे, अब नहीं है। समझा दिया पाहू। अरे तुम्हारा शादी ब्याह हो गया है, तुम्हारा घर जहाँ पे हम लेके गए हैं वहाँ पे तुम्हारा घर है, वहाँ पे सब कुछ है, यहाँ पे कुछ नहीं है तुम्हारा। और तुम भौजाई अब बोलती ना तो सीधा हम गर्दन पकड़ के चले गए। मर गए। मनमानी कर भाई, मनमानी कर भाई। आब छोड़ ना, ना ना छियो, ना ना छियो, हम से भौजाई छलिए ना। छोटा पकड़ के मोटा निकाल दो। अरे कहीं के जैसा करनी वैसा भरनी, जैसा कर्म किया है वैसा फल मिल रहा है तुमको। अरे तोरी के ये हमरा बेटी के मार पकड़ के तोड़ दो मुर्गा। भाई ये मार कत मन चस्कावे वाला ही है। कथी हम कथी मन चस्कावे छै यौ? कोई गलती करते ओकरा शासन करते, गलती हां का पुतौया अपन शासन करी। अरे पाहुन हमर कनिया के शासन करे, घर के मोकियावा है, मोकियावा इहे मोकियावा बेटी के मार सकै छी। चुपथिन नहीं तो हिनको खाना पानी बंद कर देबन। हमरा के बंद करो। अब हमको यहाँ नहीं रहना, चलिए अपने घर चलते हैं, चलिए अपने घर। तुम जो भौजाई और को मारती है, तुमको उल्टा के मार दिया है भौजाई सब। तू की जाने घर तोरा त अब हम भगाइबो। चल निकल। खुंडी खुंडी घर से नहीं निकल। अरे छोड़िए छोड़िए, हम लेके जा रहे हैं। तुम जो भौजाई और प्रशासन चलाती है ये तुम्हारा गलत बात है। तुम नहीं चला सकती हो, हुकुम नहीं अपना जता सकती हो। जो पाहुन हमर सुनू, हम जो लो चलू ने नहीं तो हमरा मार देत पुतौरा, चटनी बना दे। चटनी ससुर का पिटलिए है, छोड़ दियो। घर के गार्जियन बने है, गार्जियन अपना घर में राशन बासन ले जा है। दसरा के चलो मेरा बैग लाइए, मेरा बैग लाइए। चलो अखन के अखन निकलो यहाँ से। अब तुमको नहीं आने नहीं, हम रहते हैं अपना पटना में, तुम करती हो यहाँ पे आके घटना। कहीं के हाँ मरत रहू अति। नहीं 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 चलो ना, हाँ जान करम अच्छी नहीं। बाप रे बाप, ये तो सोचे हमरा सबके मार देलक पिरोटन पिरोटन क के। एहन कहीं ननद भेलै? देखियौ त दर्शक बंधु, एहन कहीं ननद भेलै यौ? ननद जे शादी बियाह कर देलकै त अपना सासुर रहतै कि हियाँ पर आके भौजाई पर हुकुम चलतै, सेहो कहीं चललै या? एहन ननद केकरो नहीं देबै त केकरो घर में जे एहन ननद ओकरा चुरकी पकड़ के भगाओ। किया त ननद अबै छै त नहीं निमाहै छै, 2 दिन ला 3 दिन ला रहलक, खैलक पीलक आराम कयलक अपना घरे गेल। ई नहीं से भौजाई सब पर शासन चलाबे लगतै। जेहन ननद हमर रहलक ओहन ननद केकरो नहीं होइके चाही, ओकरा हियाँ से भगाओ, से हम कहि देलियै।